बगुला के बिना पिपरो न शोभे, कोयल बिना बगिया न शोभे राजा, कोयल बिना बगिया न शोभे राजा। भाई भतीजा बिना नहिर न शोभे, भाई भतीजा बिना नहिर न शोभे, देवर बिना ससुर न शोभे राजा, देवर बिना ससुर न शोभे राजा। सही कोई कहने है कि भाई भतीजा नैहर में नहीं रहे है तो एको रत्ती नीक नहीं लगैत रहे है। बुझल केकर फोन आबि गेलै? ओ बाबू के फोन है। हेलो। हेलो बाबू, गोर लगे छै हो। दाइ, नीके रहा। केना बेटी के याद एला तोरा आइ? बेटा आइ याद आइ दुआरे एलो तोहार। तू जे कहने छली बाबू नवका धान के चूड़ा कुटा के दऽ दैहा, से नवका धान के चूड़ा कुटेलियो हन। अच्छा, कुटेल हन? हाँ, लऽ के आबै छिया। लऽ के आबै छै चूड़ा? हाँ गे, ओकरा दुआरे फोन केलियो तोरा। ठीक है बाबू, आवा ना तो अब हम पूछे वाली बात है, चल आवा ना। गे, कोना दिन कहल हम पहुँच जैतियो, एकाएक जे पहुँचो जैतियो तऽ तू कहती कि हमर बाबू एकाएक चलि आयल, ताहि दुआरे मोन भेल फोन कऽ के कहि दियै एक बेर। अच्छा ठीक है बाबू, आबो तू, हम ठीक है, इंतजार कर राखै छी, तू छियै। रख दो। राख। हाँ। दुल्हीन ये दुल्हीन। हाँ माय। आइ बड खुश नजर आबि रहल छी आइ, की बात है? बाते तेहन है माय। कोनो खुश खबरी है की? छै ने खुशखबरी। कोन खुशखबरी है? हमर बाबू आबि रहल छथुन। आय, समधी जी अबै छथुन का? हाँ। दैया गे दैया, समधी से मिला कते दिन भऽ गेल का। ऐ आब तऽ जे है एथिन तऽ हम जे कम से कम 10-15 दिन एतै पकड़ि कऽ राखि लेबै, तकर माय। बाद हम जे है देबै का। आ, दुल्हीन। हाँ माय। झट से बर्तन माजि कऽ आ हुनका खातिर खाना चढ़ा देथिन। हाँ, फटक से खाना बना दै छी हम। माय सुन, मायो सुन के कते खुश भऽ गेलखिन, बाबू के अबै वाला बात कते खुश भऽ गेलखिन माइयो। गे दैया गे दैया गे, हमर समधी अबै है गे, समधी अबै है, ताहि दुआरे सजि धजि कऽ तैयार भऽ जाइ छियै कि जखने हमरा जे समधी देखतथिन तखने जे मन खुश भऽ जेतै। ताहि दुआरे काजर गोठ आँखि कऽ कऽ लै छियै, गोठ आँखि कऽ जे पूरा हीरोइन नाहित लगबै, पूरा हीरोइन नाहित जे लगबै। आ लिपस्टिक जे है पूरा पचकार के लगा लै छियै जे समझी देखते मातर जे है एकदम जे मामला फिट कऽ लेतै हमरा संगे। गे my गे my, बुझक जखने हमर बाबू के आबे के नाम सुनलकै बुढ़िया तऽ सजा सबरा लगलै दुल्हन जी का कि दाय गे दाय। My, की करै छथुन? हो। ये? ये दुल्हीन। की करै छथुन? की बात है का? आय, किया टोक देलखिन हमरा? किया टोक देलखिन? जखने के सिंघार पेटार कऽ रहलियै हँ, सिंघार पेटार। किया तऽ छह छह करै छथिन? जा आइया कनिया, अही तऽ कहलियनि कि हमर बाबू अबे वाला है। आँय? हाँ। तऽ समधी खातिर जे है सही धज के तैयार नहि रहबै तऽ और की करबै? आँय, ओनाहिते रहू, हम ओनाहिते रहू। गे my गे my, समधी खातिर सज धज के तैयार होइ छथिन ये? हाँ। हमर बाबू हिनका से मिले नहीं आबै छै, हमर बाबू आबै छै हमरा से मिलेला, हमरा से मिल के जेथुन। हे ये यहाँ तऽ बेटी न भेलियै आ हम भेलियै समधिनी, तऽ ज्यादा मिलन हमरा से करतै, हमरा से। सजनाइ धजनाइ हाँ। छोड़ आ कहलियै की खाना बनबियनि? की खाना? अरे उनका खातिर तऽ जे दालि भात तरकारी, ऊपर से जे है परोड़ के जे है तरुआ, कोबी के तरुआ, आलू के तरुआ, आ ओहि के बाद जे है पछुआइत में जे टट्टी पर जे है तिलकोर है, ओ तिलकोर के पत्ता के नीक जकाँ कुरकुर कऽ के छानि दियौ। हाँ, आ ठीक तकर छै। बाद पापड़ रहतै। सब कुछ तऽ ठीक छै, लेकिन घर में पापड़ आ तेले नहीं छै, तऽ हम तेल आ पापड़ ला के आबै छी, तबे घर में के सामान ओरिया देथुन। जाथिन जाथिन आ जल्दी से अबतथिन। लेकिन हेमा मालिनी नहीं बनौथी, हेमा मालिनी जेका। आइए, हमरा देख के किया यहाँ के झाँक पड़ जाइ है? आय, अखनी हमर उम्र जे है सजे धजे के है, खेले खेले के है। आय। के my के my. हमरा मना नहीं करू। पोता खेलाबा के उम्र भेलै आ सज धजतै, कना सज धज के हेमा मालिनी बनथिन। तैयार कऽ के रखन अंगना के सामान सब। बुझियौ बुझियौ धोछिया के आइ हमर सिंहारो पेटा ओकरा नहि सोहाय है का आ हम तऽ बेताहुल भेल छी के समधी कखनी एथिन कखनी नहि बिछा दो फूल आंगन में मेरे समधी जिया रहे हैं बिछा दो फूल आंगन में मेरे समधी जिया रहे हैं बिछा दो फूल आंगन में मेरे समधी जिया रहे हैं बिछा दो फूल आंगन में मेरे समधी जिया रहे नाच लेथुन नाच लेथुन नाच लेथुन बाबूजी आवे है हमर जे हम नचबे नहीं करे छै हिनका किया तऽ खुशी भेल छै आइए तो किया किया तऽ यहाँ खुशी जरे मोरै छै हमरा देख कऽ आय किया जरे मरै छियै उमर के लिहाज करथुन करथुन उमर के लिहाज कनिको बुझियौ बूढ़ भऽ गेलै अखन तऽ नाक लगले है नाक लगले है हिनकर ये ये अहाँके ससुर हमरा जे अखन तक वहाँ पोता जे है कोनो सुख नहि देलक तऽ हम चाहै छी सबटा सुख जे है समधिये संगे जे भोगी हाँ हाँ किया नहीं किया नहीं किया नहीं बनबै छी खाना पीना हँसिया हमेशा माय पर चढ़ेने रहैया हमेशा गे तोरा हम कहै से मना भऽ जेबै गे तोरा कहै से मना होतै जखने एथिन हमर समधी जी तऽ कहबै हुनका की ए राजा जी एगो पून कहि द आई अपने ही हाथे हमरा खून कहि द अपने ही हाथे हमरा खून कहि द गई माँ गई माँ केना छ छ करे है जुआन जी का गे दाई गे दाई गे यार नहीं तऽ की आय जुआन जे करिया में रहियै तऽ छाड़ा मर्द बाजे है हजारों को पीछे लागल रहे हाँ अब तऽ जे है बूढ़ भऽ गेली अब की ठहर महर करब आय आ हीरोनी बनब जा ई काम करू ग जाओ ई सब से कोनो लेन देना के नहीं है माय हम समझी के इंतजारी में छी का ई बुढ़िया तो कनको हमर वैल्यू देबे न करे है आ जुआन के नाक कान काटि रहले बुझत यहाँ कम करते बुढ़ारी में जाकर जा रहल छी बेटी ओतऽ कतेक दिन के बाद हम जाइ छी बेटी गाँव किया तऽ बेटी कहने छल बाबू नवका धान के चूड़ा कुटा कऽ हमरा कनि लऽ के अइह हमरा न उएह नवका धान के चूड़ा कुटेलहुँ आ लऽ के जा रहल छी बेटी न इएह बहाने समधिनियो से भेंट कऽ ले कते दिन भऽ गेल समधिनी से भेंट केला कते दिन भऽ गेल कियाकि समधिनी बाप रे बाप हमर समधिनी अखन तक अरबा छौड़ी जकाँ छट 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 केने रहै हे केने रहै अरबा छौड़ी जकाँ छट छट अखन तो हमर समधिनी जुआने छथुन जुआने छथुन देखक तऽ गाड़ी घोड़ा रोडे पर लगा देने है आय केहन गाँव घर है उएह दुआरे जाइ छी समधिनी से कनि हप गप करब दू चारि दिन रहब बढ़िआँसँ अखन तक हमर समधि नहि एलखिन हन आय कतेक देर से हम बतिया जोहै छियै जे अब एथिन तब देथिन आय पूरा सिंहार पेटा कऽ कऽ हम तैयार छियै किनकर बटिया जो होइ छथिन किनकर किनकर लाज शरम नहि होइ छनि नहि होइ छनि हँ, आइए अहाँ जे हमर पुतहु छी कि सौतीन छी सौतीन छियै दूर जाथुन आँय? अपने सियाला तऽ बेकरा रहथिन तऽ एगो बात तो हमर बाबू ले दाय बाबू समधी समधिनी गोर लगै छियै आहा सोहागवती नमस्कार समधी नमस्कार अरे नमस्कार जे करब पहिले मोटा उतारे दिया लाउ ना मोटा तऽ हम उतारि दै छी अलो बैठ बाबू समधी I love you I love you I love you I love you हिनकर लाज शरम नहि होइ छै हो बाबू तऽ हम बेटी खार भेल छियै कनको लिहाज लाज लिहाज होके नहि। तू तू की खड़ा छै बैठ। जबे पानि तानि लेबे बैठा बुझियौ ए अहाँके बेटी जे है हमरा चौबीसो घंटा बुझो पिछाड़ी धेने रहै है ये समझ हम की करै छी की नहि करै छी का जरूरी है जे साउस के पीछा करतै बाबू पानि पीला राख न राख न अखन एलहुँ हन थाकल मारल आयल छी कनि आरामो तऽ करे दे दाइ आह बाबू माय सब केना है माय सब ठीके हो जा दाइ हाँ गरम में पानि हो कोन जा जो न कल पर से एक लोटा बढ़िया जकाँ 10 बम्मा चला के कल के आ कल पर से ठंडा पानी ने अखन तऽ लड़ै आ छली ठीक है बाबू तऽ बाल्टी कहैया जाउ ने ठंडा पानी चला कऽ चुपे लबियौ ना रहथुन। ई तऽ चुपे रहथुन ई तऽ कम कुछो से बात कम जे 20 हैंडल गैन के यहाँ चलेबै सही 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 बात चलिए समझिनी तब बाबू ठंडा यहाँ पानी पीला लही के अखन तऽ कल लड़ै में। छलियै पीला पीला ओ तू लाग न लाग न गरम पानि एक तऽ गरमे ले आइ जे जे केलक। केहन छियै आँय। आय बाप के ठंडा पानि चला कऽ दियौ ना ई हमरा ने कथुन हम केहन छियै अपना सोचथुन साउस माय के ओना नहि कहै लोक तू जा जा दुनू तऽ चुपे रह जा, अबै जा, चला जा। कऽ पानी की कहै छी समधी मुँह लागल जवाब कहैत रहैया हमरा से मुँह लागल जवाब हँ ओहिके चिंता फिकर नहि करू अहाँ हमर बेटी दूगो बातो कहि दे तऽ बर्दाश्त कऽ के रहो सुनू ना हाँ भने कल पर भेजली अपना बेटी के चलू ना दुनू आदमी कोबर में फुसुर फुसुर बतिया लै छी अरे बाप रे बाप ये समधिनी कते दिन के बाद अहाँ जे हमरा ये। आय ठोरंगा खेते लगेने छी अहाँ ये अहाँ दुआरे अरे यही दुआरे आँखि के कजरा है आ यही दुआरे होठ के लिपस्टिक है पूरा पचकारि के लगलियै हन। आहे हाँ। अहाँ तऽ आइ तऽ एकदम बूटू फूल लागै छी बूटू फूल ब्यूटीफुल लगै छियै हम हाँ हाँ चलू ना आबू चलू ना आबू ना आबू बाबू कतऽ जाइ छौ जे कहाँ जायब चौकी पर बैसब कहाँ बैठ जायब तऽ ओतऽ बैठ बिलाइ नहीं तऽ रास्ता कटैत रहैया बिलाइ नहीं तऽ रास्ता कटैत रहैया क आय ला पानी पिय सब में सोहारी आ केला के तरकारी कऽ दैया धोथिया पुतहु हमर मुँह की तकै छी जाउ ना जा खाना बना जा। नहीं हिनका ले जा नाश्ता नाश्ता पानी नहीं देबह आँय किया नहीं देबह जा ना चूड़ा भुजने बना चूड़ा चूड़ा हाँ जा चूड़ा लगल है ना हाँ इएह में से चूड़ा निकालि लिअ प्रेम से चूड़ा निकालि लिअ ओहि झोरा में से आ नीक से भूजि कऽ प्याज दऽ कऽ तेल दऽ कऽ हाँ आ बढ़िया जकाँ जे दियौ हाँ हमर समधी जी खेथिन आबै छी ओरिया के जाओ नवका चूड़ा है पानी रखतथिन ना अखनी हमरा दिल के जे प्यास है हाँ। तकरा बुझबथिन अथिन रुकू ना, रुकू ना, अथिन ना बेटी के देख लै छी ओहिनाहिते धोथिया जे पिछाड़ी धेने रही आ कोरा में कोरा में चलो चलो बड़ के बड़ कहलियै तेल में चूड़ा दऽ कऽ भुजियै कि कथी माय से पूछ लै छियै माय कहलियै चूड़ा तेल में धऽ कऽ भुजियै माय आ बाबू कतऽ गेलै ओ माय बाबू अरो फूल बरसाओ मेरा समधिनी आया है बहरो फूल बरसाओ मेरा समधिनी आया है दैया गे दैया की समधिनी अहाँ समझी अहाँ के बिना तऽ हमरा अपना घर पर नीके नहि लागै छै नीके नहि लागै छै हाँ ये राजा जी 2 महीना से अहाँके हम नहि देखलहुँ देखियौ कुर्ता सब कते फल्लर फल्लर भऽ गेलै लटि गेलहुँ हम सुखि गेलहुँ लड़की आने भऽ जेतै काल के चिंता से चतुराई घटे शोक से घटे शरीर आ पाप से लक्ष्मी घटे कह गए दास कबीर सही बात हमर बोलो चिंता करै सतनाम छथिन। श्याम सतनाम श्याम सतनाम। गे माय गे माय कनिको लाज लिहाज होय हमर बाबू के कि बेटी के सासु नाम के की कर रहले समधिनी साथे लेकिन हमर बाबू तो बाबू हमर सासो कम नहीं है सास के बारे में हमर बाबूजी के कह पड़ते कत गेलखिन हमर ससुर जिंदगी भरी बथानिया पर रहते बहुत उदाम छोड़ देने कि हमर बाबू जरा छिहर रखला रहल अपना बथानी पर जाइ छी अखन तक कहै छी बुढ़बा के मच्छर काटै छै गायके एहि दुआरे घूरा लगा देलियै हन आ हमर कनियो छै सेहो ने आबै छै देखैयो लए सब खाली घर पर रहतै भाषण करै एकरा आब कनि होइके दै छियै आब कनि कम भेल जाइ छै गायके तते छटपट बाबूजी की हाँ। करै छथिन ई गाय के घूरा लगा देल तते मच्छर काटे छलै से ई गाय के धुआं लगाबैत रहत हवा तऽ बहिन कर दोसर और के बेना होकै छै ककरा हमर कह के मतलब हमर बाबू एले हन हमर हाँ। नहिरा से तऽ हमर बाबू जरा साइन कर के बैठल छथिन हिनकर घरवाली अरे तुरी बाय हमरा तऽ कनिको गुदान में नहीं करे कतबो कुछो कहै छियै तैयो हमर बाबू के पीछे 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 डोले हे एको रति नहि गुदान ये नहीं चलथुन आ जाके कथुन कुछो दुनू घर में बंद भेल छै जेबै तऽ ओकरा की नहि कहबै चलत पहिले देखो तो अपना तब बाप के पता मारत। चलतै ओकरा। गाय माल के हम देख लेबै चलत कनी हँसियौ न समधिनी गुलाब कहैया कनी हँसियौ न समधिनी गुलाब कहैया ओ फूल झड़ि झड़ि का ये फूल झड़ि झड़ि का अहाँ सँ सिंगार कहैया कनी हँसियौ न समधिनी गुलाब कहैया कनी हँसियौ न समधिनी गुलाब कहैया ए न डरबै तऽ प्रेम कोना करबै अहाँ बिन हमर जिंदगी कोना कटतै अहाँ बिना हमर जिंदगी अन्हार लगैया अहाँ बिना हमर जिंदगी अन्हार लगैया फूल झड़ि झड़ि का ये फूल झड़ि झड़ि का अहाँ सँ सिंगार कहैया कनी हँसियौ न समधिनी गुलाब कहैया कनी हँसियौ न समधिनी गुलाब इएह तऽ हम चाहै कहैया छली का इएह तऽ चाहै छली कि जे है हमर समधी अथिन आ यही ना दुनू आदमी हाँ हाँ रे ही ही रे करबै लेकिन समझी की कहै एगो बात छी? कहू हमर मर्दाबा पर जे है हाँ काया कलंत भऽ गेल जे शौख पूरा करे के चाही जे शौख हमरा पूरा नहीं होइए अच्छा ये कोना हैत कोना हैत भरि दिन के तऽ अहाँके मर्दाबा घूरे धुआं में लागल रहैया माले जाल में लागल रहैया आबो आबो तऽ देखथुन घरमे की करै छै आबो न आबो जा अखन के जा कतऽ गेलै माय छबो न कतऽ गेलै हमर बाबू समझ बाबू समझ माय छबो न करे कतऽ नहि छै कनियो नहि छै घरमे छलन बाबू हम सब रहन के बोलबा गेली हन कहाँ छै कतौ कहाँ छै कतऽ चलि गेलै हैं बुझो बाबूजी अंगने में छले हम देख रहन का बोलबा गेली कहाँ घर में छले छै? बंद भेल तें के बोलबा गेली हन या जाना रिया जाना या जाना जब दिल न लगे हम समझी कि हमारे गली आ जाना वो जब दिल न लगे हमर समझी हमारे गली आ जाना आ जाना आ जाना आ जाना आ जाना जब दिल न लगे हमर समझी हमारे गली आ जाना आ जाना आ जाना ए समय ई की कर रहल छी हैं? गाना गाबै छी गाना दाँत कनि समय। कम देखाबा ई हैं? भैया के देखा ना समय नमस्कार नमस्कार के जालुआ नमस्कार इज्जत किछु ना नमस्कार ओ करै छी बाबू। जा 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 रे मर्दाबा हमरा समझी के तू कुछो कह नहीं सकै छी हाँ हाँ बना पाइ सकै छी नहीं तो कल्ला पर मसाला पी देबो हम कल्ला पर देखबा मसाला फाड़ देबो दैते नीचा से। फाड़ देथुन ना नीचा से देख देथुन नीचा से ऊपर तक आब तू हमरा नीक नहीं लगै छै क नीक नहि लागै छौ। समुद पकड़ने हाँ। आय अहो बाबू तू केहन भऽ गेला अही दुआरे अही दुआरे माय के कहैत रहै छली कि बाबू के हमर सासुर नहीं भेज यहाँ सब दुआरे तू जब जब आबै छै तब तब कांड कऽ के जाइ छै लसा जब जब आबै छै तब तब कांड कऽ के जाइ छै हे ऐसे पहले कि और कांड हम नहीं देख सकू तू निकल जा कान के नाम निकल नहीं जा। लिया जा कान जा के जा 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 दाइ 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 केहन बात करै छै बाबू सही के कहै छियै। कहीं के बाबू रहै ले एलौ दू पिछाड़ी चारि भेल दिना मेरा, तू केला पिछाड़ी। रहल छी सहिए कहियो समय सही बाबू कहि सुन रहल ना आई हो तू अला हमरा से मिल ना हमरा से दू बोली बतियबो कइल हा कहला हा कि हमर माय के हने हमर भैया भौजी के हने एक बार कहला हा अरे तोरा से तऽ बतियेबे करबो किया? जखन आँय? खा पी के कोन सुते लए जरूरी जेबै है? तखन तो- अहाँ से तोरा से बतिया के? बतिया लेबो आँय? हां हां समझी के तो हमरा से जरूरी है का लाज लहज नहीं ते दुआरे तीन लाज तीन गो लहज- मोबाइल नंबर हम देने छियै का ई वाला लगै है तो ओहि वाला पर नहीं लगल ओहि वाला पर नहीं लगल तो ओहि वाला पर नहीं लगल सबटी मोबाइल लेकिन नंबर दिया कोनो दे कोनो वाला पर लग जाइ है आई मोबाइल नंबर दे वह पोता हौ, घर में से निकल के कोठी तोरा के पर दोग में कोनो कथी सुख करै नहीं छला परापत के लिए समझी कथी पर करै सब छला सुख कोठी के दोग में कोठी के दग में तू नहीं बुझली दाय के कोठी के पेनी हो कान फूटल उहे के काल के समय चदरा लगता है तो उहे हम देखे छलियै चदरा लग जेतै सब रिपीट मारबै छलियै तो हाँ हाँ रिपीट मारै छै हाँ लोल लिपस्टिक चुप करत बुढ़ारी में हेमा मालिनी बन के जे घूमै छथिन कनिको लाज लिहाज नहि होइ छै जकरा बेटा पुतो से एते लोल लिपस्टिक करतै ऐसन फैशन करतै चुप गे चुप। अरे बा। कल के मैं रूपनगर की रानी हूँ, दिल किसको दूं, आया मैया गे। हमरा ददिया, हमरा ददिया। है समय। जा तू अलग जा। मैं रूपनगर की रानी हूँ, दिल किसको दूं, आया मैया गे, आया मैया गे, आया मैया गे। है समय। लाग ने होइया कनियो हाँ, लाग। तू जा। हैं? तू जा, अब घुर के हमरा सासुर तू कहियो ना अभी। ये बुढ़िया बुढ़िया कहै छलु ओकरा। तू जा। ओकरा कहै छलु दरवाजा पर सुतै ले, से ने सुतल हन दरवाजा हमर पर। भैया चल आत, लेकिन तू जिंदगी में घुर के नहीं भेजा तू। आइए समझी। ना कन्ने कटावा हो, ना कन्ने समझी। कटावा। हाँ, समधिनी। हमरा घर वाला के यहाँ घर पर रह दियो, चलो बथान होते खा लिए। हाँ, तो ओते जा। दूर आदमी सुतब। चल जा भागो। हिनका लग जा तू घर में, जा तू हिनका लग जा तू, जा, जा। समधिनी। जा। समधिनी। समझी। I love you. I love you समझी। I love you. I love you too. Bye bye. Bye bye. Bye bye, जा रहा छी। समझी। बाय बाय। समझी। Bye bye. के my के my, ई हम की देख रहल छी बुझियो त।